ई दृश्य सिरहा के बड़का बाजार में से एक अर्थात मिरचैया बाजारक अछि। मिरचैया बाजार में हफ्ता के 2 दिन बुध आ शनि के हटिया लागे छै। स्वाभाविक छै बाजार में हजारों लोकक जमघट रहे छै। मिरचैया नगरपालिका अंतर्गतक ई बाजार से हरेक साल बट्टी के रूप में व्यापारी सब से लाखों रुपया उठायल जाय छै। मुदा हटिया कर आयल ई खुदरा व्यापारी आ उपभोक्ता आधारभूत सुविधा से समेत वंचित होइत आयल छै। अखन गर्मी चरम सीमा पर छै। गर्मी महीना में मानव के प्यास मेटाबऽ समय समय में पानिक आवश्यकता पड़ै छै। तहिना हटिया में आयल लोक सब सेहो पानिक लेल आकुल व्याकुल रहै छै। मुदा हिनका सभक लेल एहि हटिया में पानिक कोनो व्यवस्था नहि छै। नीक लागे हमरा सबके ये बड़ दिक्कत है, बड़ दिक्कत, एते दिक्कत कि पानी एते गर्मी है, एक घोट पानी पिए ला भी बाजार में पानी नहीं भेट रहल है। नहि धारा है, नहि है कल है, कोनो चीजके सुविधा है नहीं भेट रहल है। पानी हमरा सबके घर से बैठ के 1 लीटर लऽ के अबै छै, ओहो पानी भऽ जाइ पूरा गरम, पिए ला कोनो सुविधा बाजार पर नहीं है। दिक्कत है से घरे से लबी। पानी नहीं भेला से समस्या बाजार पर बहुत तकलीफ है। मिरचैया नगरपालिका में खाने पानी के अभाव छै सेहो बात नहीं छै। मिरचैया में अखन घर घर में खाने पानी के धारा पहुंचल छै। गर्मी महीना में कल से पानि आबऽ छोड़ला बाद खाने पानी परियोजना आनि कऽ घर घर में धारा पहुंचाओल गेल छै। स्थानीय व्यक्ति सबके घर में धारा छै, मुदा हटिया करय आयल सभक लेल एकोटा सार्वजनिक धारा जड़ान नहि कयल गेल छै, जाहिसँ बाजार करय आयल हजारों लोक पानि सँ वंचित भऽ रहल छै। पानी जब पिए ला नहीं भेटे है, तो कथी देते पिए ला? पानी पिए ला मान के चलू नगर पालिका से देते ना, तो कथी देते? इनार देते कि पोखरि देते? कथी देते? कहाँ देने है? पानी पिए ला तो देते, कतऽ कतऽ जाए? बाजार में सार्वजनिक कहल जाय वाला एकमात्र कल छै, मुदा ई कल से पानि आबऽ बंद भेला सेहो वर्षों बीत चुकल छै। एहन अवस्था में हटिया करय आयल लोक सबके प्यास मेटाबऽ बहुत संघर्ष करऽ पड़ै छै। बाजार कात में रहल एकटा निजी कल आ अगल बगल में रहल स्थानीयवासी के घरक पानि से हटिया में आयल सब अपन प्यास मेटाबऽ बाध्य छै। सरकारी धारा नहीं है, कथी कर देबो? धारा जोड़ा चाहिए, से पानी धारा चाहिए, धारा नहीं दे, बाजार में नहीं कोई पानी पिए दे। धारा नहीं देने है, किछो नहीं देने है, तो नहीं दिक्कत है, कल नहीं है। स्थानीयवासी के धारा पर निर्भर रहल ओ सब दोसर के घर में पानि पिए गेल समय अपमानित सेहो होइत आयल बताबि रहल छै। घटि गेल तऽ लोक घर अंगना से लाए पड़े पाइ, बुझलियै? आ गेली लाबला तऽ ओ बात कहि कहि देला। हजारों लोकक जमघट होवला बाजार में एकोटा सार्वजनिक धारा के व्यवस्था नहीं कयल गेल विषय में मिरचैया नगरपालिका वार्ड नंबर 5 अध्यक्ष धीरेन्द्र शाह ललन कहै छै किछे दिन में धारा जड़ान क देवे। ओ भादो धरि में बाजार सहित ठाम ठाम में सार्वजनिक धारा जड़ान करबाक प्रतिबद्धता जनाबि रहल छै। खाने पानी के समिति विघटन भऽ गेल छै। ई नगरपालिका के मातहत में छै। नगरपालिका सिस्टम में आनि कऽ बहुत जल्दी खाने पानी के सार्वजनिक स्थल पर सुविधा और व्यवस्था वह भदौ के भीतर में भऽ जेतै। चारू बाजार में चारू कोन में 4 गो, साझा चौक में एगो, थाना चौक में एगो, कतारी चौक में एगो, इस नगरपालिका में सार्वजनिक स्थल में। शक्तिशाली कहल गेल स्थानीय तऽ सार्वजनिक धारा के लेल भादो धरि प्रतीक्षा करऽ कहि रहल छै। धारा जड़ान जेहन सामान्य काम में स्थानीय तऽ देखौने निरीहता के कारण हटिया करऽ आयल सब किछु महीना आओर दुख पेबाक निश्चित अछि। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।